कहाँ गेलै का ओ तो सुतल छै एतऽ गे धोछी के बेटी सौतिन के बेटी उठ उठ। आब कथी भेलै? तू जे एतऽ गुब्दी मार के सुतल छियै, कथी बुढ़िया खाना पीना नहीं खैतै? तू अपन बना के खा ले, ढीर भर कनी ले बस। सुतऽ दिअ ने माय, हमरा उनकी लागल। तोर अपन पाला मारने उठला, क्यों नहीं उठला? आय सौतिन के बेटी, बुढ़िया खा नहीं खा। ये माय, अपना केना करी गुब्दी मार छथिन? के सुतने आय गया, तोरे ना पेट छाव, हमरा नहीं छाय। आय लोग खाना पीना पहले बनबै है त घर के बड़ बुजुर्ग यानी कि सास ससुर के दै है, आ तू बना के अपने भर ढीर हुर ले छै, बस भ गेलै। कनी माथा दुखा छल तऽ सुति रहलियै माय। माथा दुखाइ छै? हाँ। तोहर कह के मतलब कि आब जब हम ठंडा खाना खाए लगे? माय, बना लिए ना। गधोछी के बेटी, हमरा तू कहबे हम अपने से खाना जीव बनबैला, खाना गरमबैला, कुछ करेला? खराबी तऽ कनी बना के खा लेथिन तऽ की हो जेतै? लकवा मारि देना हो गया। लकवा गुना मारि की भेल रहा जे में? कथी भेल कह? दवाई आनि, डॉक्टर वाला से दवाई आनि देबो, कह ना। हमरा मन नहीं करे खाना मन बनबै। नहीं करे? हाँ, जा बना त। ये माय। गरम कर, गरम कर। मेरा नाम घाव कर देबो कना जी, खाना बना के खिबा लागी। हमरा जान नहीं है आय, भर दिन त हम काम कामे काज करै छै, कहाँ देना खाना बना के खिबा। भरला साँझे खाना बना के धो दै है। आई बुढ़िया एहन ठंडी में ठंडा खाना खेते नहीं, ताकि मर जेते बुढ़िया सबेर सकाल आ खुल्ला भ जावा खुल्ला। हम त कहै छी भने मर जती, भने मर जती। बजबे के सौतिन के बेटी, बजबे बजबे आय, पटर पटर लोल करे हो, लोल धोते चीर देबो ना, चीर ए देबो। बहुते बर्दाश्त कर लेली से कह दी छी। चीर देबो, बजले हमरा तो। चीर देबे कना, चीर के देखছি। ई धोसी के बेटी त एतऽ है। आई बड़की कतऽ गेलै, कतऽ गेलै? होते कोनो कोना में घुसल। ई देख दे कनी एकरा। हाँ गे माय, की कहै छै गे, भरि दिन खटिते खटिते जे छै परेशान रहै छियै, तैयो हमर बुढ़िया नाम नहि लै छै। नाम केना लेबो, नाम केना लेबो? भरि दिन तू हमर पहाड़ तोड़ दै छै नै? आँय, पहाड़ तोड़ दै छै। की भेलौ? मतार के फोन के कहै छै हमर सास बड़ खटाबैया, तू हमरा ला पहाड़ तोड़ दै छै। आँय गो सौतिन के बेटी, की कर छै के भरि दिन घर में खाली नहि देखै छथिन? खाली सब बर्तन धोलियै हन। अच्छा, बनबै छै, गुबुर गुबुर खाइ छै, पोक पारै छै, तेहन तू हमर पहाड़ तोड़ दै छै। कोन राज काज कऽ दै छै तू? खेती पथारी कऽ दै छै? एक बेर घुमि के जाइ छै खेतो पर देखै ले कि की भेलै नहि भेलै? पानि नहि लायल छलै, सबटा बर्तन धोलै। हिनका तऽ केतनो काम काज कऽ देबनि तऽ नाम नहि लै छथिन। अच्छा। नाम नहि लै छथिन। गेदैया गेदैया, तू बड़का हमर काज करैया ले। हँ, छिपा में खेबे तू तऽ धोतौ के? तोहर my आबि कऽ कि बाप आबि कऽ धोतौ? आइ गे। बुझौ तऽ। के धोतौ? कतबो काम काज करै छी तऽ ई बुढ़िया जे छै हमेशा गारि बात दैते रहै छै। हे भगवान, नहि जाने पिछला जन्म में कोन पाप हम केने छलियै जे एहन साउस देलहुँ हमरा। केना के जलमल का तोहर my गे धोछी के बेटी, केना के जलमल का? ये लोल ना लका घूमे छै, लोल ले के फोड़ देबो, ले लोल ना आब। दिलवा ले गई पियर की फरक वाली। रे दिलवा बाबू ले बेटा। गई। एम्हर आ। की बबुआ नहीं झराइ होइ छै एतऽ? आँय? नमहान छियै। हाँ। तऽ बनवानी जमेबै ना। अच्छा, नेहमान छा तऽ बबुआ नहीं जमेबा? नहि, मेहमान ओ कहै छै जे एक दिन अबै छै, दोसर दिन चलि जाइ छै, आ तू तऽ एतऽ 4 महीना से छा, तऽ कथी बबुआ नहीं झरबा? आ 4 महीना रहै के हक नहि बनै छै? अच्छा, तब 4 महीना के हक रहै के बनै छै तऽ 4 महीना जे रहै छै ओ काजो करै छै। जा बथानी पर गोबर केना होतै, गाय माल गोबर उठा के फेंक दिह। हम काज करे ला नहि नेलियै कि बैस के खाइ ला नहीं लियै। जइए ला। हाँ, तऽ कथी खाना फ्री में? ई 5 अंगुरी जे मुंह में जाए फ्री में, बाप कमा के धऽ गेल हन? बाप साउस कमा माँ के? की बाजै छै? आँय? कोइ ससुरारि आबै छै तऽ खाइ ला आबै छै ने कि काम करे ला आबै छै? अच्छा, ए पहुनौती में आयल है। हम दिए 56 व्यंजन बना बना के आगू में के पाहुन खेता। जा कि गोबर उठावा गो की बड़का आयल हन अथी करेला बबुआनी झरे। गोबर उठबऽ पड़तै? बंग। हमरा आब तऽ नहि हैत गोबर तोबर उठे से कहि दै छी। अलिया बथानी पर नजर लग गोबर उठल तऽ वएह गोबर ने मुड़ी घोसार के मारबो हम, मारबो वएह में। बंगो के बेटा जेना बाव कमा के धऽ गेल रहा, आबि के सासुर में गरगस मार के बैठ रहे। यहाँ के सबके तऽ देखलिए, ई बंगहो के पोता बुढ़वा कहाँ घुसल है से नहीं जान। बुढ़वा कहाँ गेलै, बुढ़वा कहाँ गेलै? हर हमेशा बुढ़वा के खोजैत रहता। आँय, की अंगना में रहब काँय काँय खिच खिच करैत? आराम से अपन एलहुँ हन, मरैया में कमल तर में बैसल छी। खाना बनतै अपने पुतहुआ सब हाक पारतै, अपन जायब खा लेब। ई बुढ़िया के चक्कर में हम रहब तऽ मरि जायब हम। आँय, ई बुढ़िया हर हमेशा पाछा लागल रहता हमरा। अच्छा, हम भूत छियै ना, हरदम पाछा लागल रहै छियै। बुझा भूत छियै हैं? हमरा नाम चर्चा लैत होबा, बिना हमर नाम लेले तऽ पेटे ने भरतै केकरो। तोरी बहिन ते तऽ छियै हम बदमाश हैं? शैतान के नाम लेलियै आ ओ हाजिर भऽ गेलै एतऽ। आँय, बिना हमर नाम लेले केकरो चैने नहीं अबे, नहीं। खाली हमरे नाम रे चर्चा। बुढ़िया, एते कथी लए चनचनाइ छै? आँय, तोहर पुतौह सबके करनी देख कर बुढ़ा बुढ़ौरा। बुझा तोहर पुतौह सबके करनी देख कर, लक्ष्मीनिया पुतौह जे घर में। तऽ लक्ष्मीनिया छै नहि। आँय, बेचारी सब भोर से लऽ कऽ साँझ तक खटैत रहै छै। कथी के लक्ष्मीनिया रे? कथी के लक्ष्मीनिया बुढ़ा बुढ़ौरा? कथी के लक्ष्मीनिया? गे मिर्गी तिर्गी दोसर लागै के छै। देखै छी बेटा के बियाह होय, लाद बांट के देही, ट्रक भर के देही, पिकअप भर के देही, लेकिन तोरा बेटा के की देलको रे? ठेक लेलको तोरा बेटा के, ठेक लेलको रे। कथी ठेक लेलकै? हैं? एगो कोसा पलंग देलका, एगो गोदरेजो देलका, टीवीओ देलका, दुनू में से केकरो देलका? हाँ, गे रे हमरा तू की कहबे रे? हम तऽ बियाह कऽ के आयल ते गोदरेज लऽ के आयल रे, पलंग लऽ के आयल रहियो रे, तै पर सुतले टांग पसारि कऽ। एक बेसी लबर लबर नहीं बात। कथी चढ़ै हो? मिर्गी तिर्गी आबै हो? हमरा मिर्गी चढ़े है? आइ के जे हमरा मिर्गी? सकरता भेलै से तऽ देलकै बेचारा अपना। अच्छा, ते जो लक्ष्मी आ पुतहु जे लऽ के आयल छै, देखै ने छा धिपले दै हो कि लोल पर सटले रहि जाइ छौ ने? तू की जाने गेली सब बेटी के बना कदर? बना के खेल के। तू की जाने गेली बेटी के कदर? अरे पंगुक गे तोरा पोता कोख से बेटी रे। जनम तो तकर बाद ने पता चलतौ। रे पंगुक पोता, पुतहु के दोसर पुतहु बेटी के छै। जे एना ठुनकाबै पुतहु के पोसला के उठै छै? पुतहु नुन पर खिया देना। हां देखै छै। रे, नुन पर खिया देना पुतहु रे। हैं? जे हमरा कथी लए नुन पुतहु के गुण गाबै छै, नुन पर के खियौ ने पुतहु। ओ भगवान। जो ना पुतहु डोला को रहगा ना, जो ना, जो ना कल हमर मुंह देखै छै, जो। गे कथी लए एना चनचनाइ छै? आँय, बेमारी तेमारी पकड़ लेना सब दिन का तोरा आदत हो कर। बाई आल है, बाई। बाई आल? बाजे के बाई आल है। तऽ लऽ जेबौ डॉक्टर मांग, बाई उखाड़ि देतौ। बात करैया। आँय, चैन से बूढ़ ठूर बूढ़ सूढ़ भेला, चैन से कतौ बैसल रहबै बाई एकांत में से। गिर गेली अखन दे, अखन दे बिस्तर धो लेली, तोरे जी का पाला मारे हरे। हैं, जाके कमल तर में घुस जा। ना, एखन तो तू 16 साल के छौरी छै। छी नहीं त 16 साल के छौरी तोरे छै। जी का घर धलू, भाई। घर धलू, तोरा रहबे न करबो, तोरा लग लड़ाई हमरा भऽ जात। देखै छी बौआ के बेटी सबके खाना गरमे नहि होत ठीक है, अगर नहीं ठंडा खाना देलकै खाना तऽ मुँहे पर थारी मारबी। हाँ हाँ, मुँहे पर उल्टा के ये। थारी मारबी। एक दिन तोरे उनटा के मारतौ, तकर बाद पता चलतौ। रे बौआ के एने पोता। एने सासु रे पुतहु के चाहै हाथ छी से मारि तू खाही। तू चाहै छी कि दुनू मौगिया मिलके हमरा मारे, तोहर कलेजा ठंडा देतौ रे, तोहर कलेजा एक बार ठंडा पड़तौ, ठंडा पड़तौ, लेकिन तोरा टंगरी पकड़ घिसिया तोरा के कोई नहीं बच्चे तोरे जो, पोता जो। कहीं के नहीं तन। जो भाई, तू रहबे तऽ माथा हमर खा जेबे, भूखा के माथा खा जेबे। एहने एहने साउस के पुतहु मारै है तऽ कहै मारैया। आँय, एना कहूँ मिर्गी जकाँ छटपटेलै हन आ एना कहूँ चनचनेलै हन। आँय, हर हमेशा पुतहु सबके हुरियाठैत रहै, हुरियाठैत रहै। ये दियादिनी कैला हाँ, मुँह कंची दियादिनी। लटकैने? की कहै छियै आ ये अपन सबके सास आ ये दुश्मनो से बदतर जकाँ करै छै व्यवहार। देखै छियै कतबो काम काज कतबो सेवा कऽ दियौ आ तैयो जे छै जेम्हर से अबैया तेम्हर से गाइरे बाते। आ पता नहि बुढ़िया के हमरा मोबाइल से की छै, जखनो कखनो जे छै अगर हम बात करैत रहै छी तऽ मोबाइल जे छै हमर छीन लेलक। ये दीदी, हम तो सुतल छलिया, तू उठा के हमरा आ तब कहै छला खाना बनो, खाना बनो। कते एकरा जे छै खाली खा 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 लेने छै, बुझै छै जेनाकि हवैती धऽ लेलकै हन बुढ़िया के। से बुढ़िया नहि जे- बुढ़ौरी तऽ मरबो नहि करैया दीदी, हमरा तऽ नको दम कयने ई बुढ़िया, की कहै छै, हमरा तऽ सोहाइ नहि एक ये मिसिया। दियादिनी, हम एकटा आइडिया सोचली हन। की ये दियादिनी, कहू ने। कहली कि बुढ़िया के खानाइ में कथी पसंद छै सबसे ज्यादा? सबसे ज्यादा समोसा। समोसा? हाँ। तऽ एहन करू ने, अखन बुढ़िया अंगना में नहि छै, अपना सब चलू चौक पर आ चौक पर जे छै समोसा छनाइत हेतै एखन गरम हाँ। गरम, ओकरा कहबै कि समोसा वाला के बेसी के सोडा में डालि दे। सही बात, सब दिन के बदला आइए चुका लेबी बुढ़िया बुढ़ौरी के समोसा खिया जेहने के। सोडा वाला खेतै कि नुए बस्तरे जे छै जे होतै से तऽ वएह जानतै। भन्ने आ ओहि पर से जे छै बुढ़वा सुनतै एतै आ वही पर से गदकेतै। चलू ये दीदी, चलू। बुझलियै? चलू, आज जल्दी छै से। बदला लैये के तब छोड़बै। बुढ़वा से ओने के नहीं मिले लगी तब। तोरी बहिनी सौस हमरा से मालिश करबाबैया, नहि तो हवा चाही नमहान से मालिश करबेतै। बाप रे बाप। कनी अंगुरी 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 के मटर तोड़ दियो, अंगुरी के मटर तोड़ दियो। अब जे कहबै से हम कऽ देब। हाँ, तऽ करबै परबै करत की, अहाँ नहि करबै तऽ के करतै, के करतै? दुनू धोछी के बेटी तऽ हमरा किनको गुदानबे नहि करैया, तऽ लऽ दऽ के बचलो एगो पाहुन अहाँ, तऽ आब दोसर केकरा कहिए हम? अहीं ने करबै। से तऽ करै छी, ई करबाक चाही हमरा से, से करबाबै छी हमरा से। अरे किया नहि, जेहने अहाँके अपन माय तेहने हमहूँ माये भेली ने, तऽ मायके लोक सेवा करतै तऽ कथी छै? आँय, बड़े पुण्यके काज करै छी, करू। सब दिन कहिना कटोरीमे तेल लऽ लेब आ मालिश कऽ देल करब। कनि हमरा प्यार चलते चलते दुखा जा घुरघुरा जकाँ। हमरा 5 रुपया दऽ दिअ पान खाइ लए। 5 रुपया? हाँ। जा बंगो के बेटा, राति के जब पान खाइ लए। अच्छा तऽ मालिश कऽ देलहुँ तऽ 5 रुपया देले है। अच्छा ठीक छै, दै छियै 5 रुपया, रुक दै छियै। छलै हे 5 रुपया छुट्टा, ई ला 5 रुपया तू। हाँ। आ ई 2 2 4, 4 रुपया के बीड़ी लऽ लिअ हमरा। मम्मी ई सब की पियै छी बीड़ी? देखियौ, जब तक बीड़ी नहि पीबै हमरा नहि नीक लगैत रहैया, चैन नहि मिलैत रहैया, नींद नहि होइत रहैया। आदत भऽ गेल छै की? आदत छै, आदत से मजबूर। ठीक छै, हम लेने आबै जाओ छी। जाओ जाओ। देखो ई पहुन माता अंगना में है, लेकिन दुनू सौतीन के बेटी कहाँ चल गेल है, नहीं चल गेल है से नहीं जान, दुनू बेपता है अंगना से। आब चुरकी चलू कर दीदी, कर चलू। मम्मी हिनका लागी हम समोसा लके अयली। हाँ। गरम गरम खा लेती ना। हम सब समोसा लावे ला चल गेल छलियन चौक पर से हिनका ला। हाँ। आइ गे, तू दुनू मिल के जे गरम गरम समोसा लौ ले ग, से किया घर में छुछी लुती लागि गेल छै? छुछिया गेल छै घर? आम चाउर नहि छै हमरा घर में के? आइ के हम भिखारन। मम्मी। खाना की भेलै? आँय? उ बात नहि छै छोटकी। आँ? मम्मी के बतैयौ ने की भेलै खाना। मम्मी खाना ने गिरगिट मुइद देलकैया। गिरगिट मुइद देलकैया? हाँ। तऽ झाँपि के खाना के किया नहि रखने छलियै? बाउ कमा के धऽ गेल हँ ताकि टोकना के टोकना रन आ बाल्टी के बाल्टी फेक। देखथिन, अगर जे उ खाना हम हिनका खिया देथिन तऽ ई जे छै परलोक पधारि देथिन, तऽ केना हम उ खाना गिरगिट वाला जे छै खिलेतिया? मरे जेती मम्मी जी गिरगिट वाला खाना खैती तऽ। एगो बात हमरा समझ में नहीं आबै है। हाँ? तोरा दुनू के हमर चिंता कहिया से होय लगलो? तू दुनू तऽ चाहै छी कि कहिया ई बुढ़िया बुढ़ौरी मरि जाए। केहन बात बाजै छथिन आँय, एते मारे पीटे छथिन, कहियो जे छै कहियो हम सब मुँह जुबान खोललियन हन? आँय, केहनो छथिन तऽ हमर सास भेलखिन, आब सास माय दाखिल होइ छै के छोटकी दियौ माय हाँ, के। अच्छा ला, बिलेट ला, मम्मी, बिलेट खा ला कया दै छी। खा लिअ। ताहि चलते जे छै दैया, कहलियै दैया। गरम गरम जे छै की बात छै माय खेथिन। जे एते मीठी मीठी बात बजै छै मम्मी जी? मम्मी दियौ जी। दीदी, मम्मी जी के खैतै, मम्मी जी खा लेथिन। अच्छा अच्छा। प्याजो कटवा लेल छलियै। हाँ। आ गरमे गरमे छनलकै आ कहलियै कि ए देखियौ मिरचाइयो एलू माय खाओ। छोटकी पानी लाओ ने माय तोरा ला। सब खा ले दै तऽ। छियै। नहि हम नहि खेबन। हम छोटकी कहलियै जे माय तऽ खेथिन नहि खाना, तऽ मायके के पसंद है? छोटकी कहलकै समोसा। से तऽ हमरा बड़ा पसंद समोसा। कहलियो गे बड़की, ताहि दुआरे जे छै समोसा। बड़की। आँय। काल्हि खुमा ने एगो साड़ी लेने रहियो। हाँ। ताहिमे जाकऽ टेलर पर फॉल्स लगवा दीहन। अच्छा ठीक छै। बजर खसौनी हमरा सबके कहियो खरीद नहि दे, ई फॉल्स लगा कऽ पहिरते। अखन नहि, पहिले तू खा न खा। मम्मी पानी लेथिन, खा के पानी पी लेथिन। खाथिन तले हम सब एम्हर देखै छियै। हाँ, देखियौ खाना। जे बात है हमर बात पर सुधरल जाए, दुनू सुधरल जाए है, जे जे कथी से से करे है। अंगुरी पर नचेबो तोरा दुनू के हम अंगुरी पर। अंगुरी पर तऽ नचेबो अब हम दुनू दियादनी। हाँ ये खूब दियादनी। बढ़िया खूब सुआद सुआद के समोसा खूब। देखियौ कते बकोर मारे खिया दियौ न, खाय के बाद जे छै पता चलते कि समोसा के नाम नहीं भूल गेल, तब फेर कहो अहाँ के दीदी की कहलकै, पहले खिया दियौ। गे दैया, गे दैया, ई की होय लगलै? आँय? छोटकी असर कर रहले हन। बुढ़िया जे छै भूं भूं मारि। लेकिन जे बात है हमर बात के साला दुनू के पड़े ही जेना जेना कहै छै तेना तेना तऽ करै छै एहने के करऽ पड़तौ। सुने तऽ नहि है। दीदी ये दिवाली नजदीक चलल है सब फटाका छूटे छै। अरे फटाका नहीं छूटे छ, बुढ़िया छोड़ रहले हैं। ओ बुढ़िया छोड़े है। गे दैया गे दैया, ये गुर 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 किया करे है पेट में हमरा? गे नोचे के बेटी, आवा दे आवा दे, पानी भर के राख, पानी भर के राख। आब जे छै बुढ़िया कने नचेली, देखियौ ने अखन तऽ एके बेर गेलै हन, कते बेर एतै जे आब तऽ तमाशा शुरू भेल है। ना गे नुआ बहुत रे भऽ जेतै बाबू हो। माय की भऽ गेलै गे? की भेलन माय? की भेल माय? सुन के बेटी, तू सब हमरा समोसा में कुछ छेड़खानी करे छला हा? नहीं नहीं, केहन बात जे कहै कथी छथिन? खुआ देलक गे? हमर दुश्मन छथिन माय। नहीं हट ना हट ना बाबू गे दैया गे। डोले ले ये मुझे डोल में केना बर्दाश्त से फाजिल भइला तऽ भऽ गेलै। ई बुढ़िया बड़ा दुख देलक। कहै छै घी जब सीधी से नहीं निकली तऽ टेढ़ करल जाय। आई बुढ़िया के सारा छक्का छोड़ा रहली हन। देखियौ ने फेर एतै आ फेर जेतै बोबो मारतै। मरबै ए बुढ़िया के की भऽ गेलै? आँय बही, तखनी से देख रहल छै कए बेर गेलै कए बेर गेलै। आँय एकरा पेट झड़ी तऽ नहि धऽ लेलकै? आँय एते जोर से लोक पदलकै हन आ देखक दौड़ के देख जा देख जा गाय गाय लहरिया में नहीं बैठी गाय देख जा गया बुढ़िया गाय नहीं जिया देत, नहीं जिया देत। सुना तऽ मारि बाबा के के पोता मारि के रे राखि दे। रे टुनकी बा मार देलको। आइगे तोहर दुनू बाहु मार देलको रे। फेर देख मार देलको। बाप रे बाप, तोरी बहिनी गए गए अनरस के बीमारी धऽ लेलकौ एते जोर से जे हमरा मुंह पर पादै छै। हैं? मुंह में तो लखबा धन हरदम सरकते रहे छै हमरा। ओ दुनू सौतिन के हम की बिगाड़ने छली जे हमरा की खिया देला नहीं खिया देला तो जाहि, कैसा जाहि। हो भाप हो पा हो ये पेट हर हरा देला। हाँ। हर हरा देला। हर हरे तो नहीं और जाही ओकरा सबके ठुनकाही कर ठुनकाही कर और मरही कर और श्वसन दमन करही कर पुतोह पर गदाई गदाई बात कर या हमरा याबै या हमरा कहै ले। नहीं नहीं जी अब नहीं जी अब ए, नहीं जी अब हाँ अब छी। देखै जा देखै जा मुंह पर पाजि के भागि गेल फेर। आँय, एनाहिते हेतौ सब तोहर कर्म के फल निकलि रहल छौ, कर्म के फल। बुढ़िया के जे देखै छी ओना दौड़ दौड़ के जाइत तऽ हमरा बड़ माया आबैया दीदी। सही बात कहलिए छोटकी। आइए केहनो है तऽ कहै छै जै अंगना में एगो बूढ़ वृद्धा नहीं रहै छै उ अंगना अंगना नहीं कहाइ तऽ छै। कुछो जब भऽ आब जेतै कुछो केलकै तऽ आब मानि लिअ उ बदमाशी करै छै तऽ अपनो आर बदला लेबै। ओहे तऽ ने। गलत फहमी भऽ गेल छलै अपना कुछो सबके जब भऽ जेतै बुझलियै। अपना सबके एहि सास से के कहै होतियै छै। दीदी। चल चल चलू चलू दऽ देबै देखै दवाइ लऽ के छियै। जाइ छियै दऽ देबै मायके। हँ और चलू। जाही। मायके तऽ और जाही पुतोह घर के। जाही हुरिया ठेलिया। मर जा या माय मरि जायब। या माय की भेला? मारि देबौ तोरा हम हुरिया। बुढ़वा कथी ला अथी करै छथिन? माथा दबा दे। नहीं छोड़ दियो भगवान सब छोड़ दियो माय। मार दियो। माय गोटी लऽ के एलियै खा लेथिन ना। पहले जहर खुआ दू तब डॉक्टर के बोला बोला के इलाज करवा दू। देखथिन। डर ने काम करे है त तेने मैदान हमरा भेल कोन करम के। माय आई गई। देखियौ मैं आई दुनू पुतोह के ई अपन बेटी जकाँ मानतीही तऽ इहो तऽ तोरा माय जकाँ मानितो, सेवा सत्कार करितो आ कोनो करे नहि हौ। आँय, देखै नहि छियौ हम भरि दिन बेचारी सब काम काज करैत रहै आ तैयो जाइ छी हुरिया ठेला दुनू के। आँय, एना किया करैत रहै छी? मरि जायब। मरि जायब, मरि छोड़ि जायब। देथिन बाबूजी, कथी लए बजै छथिन? कनिया, अहाँ सबके जएह करैके सएह करू। जहिना रहके रहत घरमे तहिना रहब, हम कुछो नहि कहब। बाबू नहि मरिहा कि कुछो अहाँ सबके कहब, कुछ नहि। आब चानक छुटलै हन। एक गोटी पहिने खा लेथिन। कोने धक रहब? खा लेथिन, दियौ। कोने धक? दवाइ। अच्छा। कनि देह दबा दियौ कनिया से। दबा दी। देह दबा दियौ। दे, दबा दी। बाबू, बाबू। दवाइ खो। खा लै छी। आराम कर। हाँ, मरि जायब। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै हमरा बुढ़िया के। हाँ यौ, कहै छी अहाँ सबके, अगर साउस माय छी तऽ एते नहि पुतोह पर शोषण दमन करियौ, एते नहि हुरियाठै लए जइयौ। सब दिनके अहाँ पुतोहके हुरियाठबै, सब दिनके अहाँ मारबै पिटबै पुतोहके, तऽ एक दिन तऽ अहूँ सबके एहना हाल करत। हँ, ताहि दुआरे जेहन गलती हमर बुढ़िया केलक, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे, एक बेटी अपन नैहर से सासुर आबै छै, साउसे मायके आशा पर आबै छै ने। आँय, आ साउस माय एहि तरहके व्यवहार करतै, नीक लगतै? ताहि दुआरे नहि गलती एहन करब, नहि तऽ हमरे बुढ़िया जकाँ अहूँ सबके पुतोहु करत।